का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया, मनिहारी का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। कनिया, कनिया ये। बाबूजी। की कऽ रहल यऽ अंगना में आय? खाली घरे में थाई गुड़िया कहैत रही, कहैत रहै छी आय। देखियौ, बथन्ना पर कदुआ कते एगो लटकल छलै आय, बहुते रहै, लेकिन धोथिया सब बुझाय राति के काटि लै है कदुआ की की कऽ लै है से नहि ई जे जानि। नहि देखथिन तऽ लोक सब तऽ तोड़ि कऽ लए जेतै ने रे। लिअ लिअ, कात में छलै एकटा लटकल, एकरा बनिया जकाँ जे तेल फोन धऽ कऽ आ भूजि कऽ जे करू, बुझली? अच्छा ठीक छै, हम अखन तऽ बना लेबै इएह। ठीक। कथी बना रहल छी आइ? आब तऽ एकरे सब्जी बना देबै, रोटी बना लेबै। हाँ, बढ़िया जकाँ बनाउ। ठीक छै। बनाउ बढ़िया जकाँ। हम बैठे छी का चौकी पर। बाबूजी। ओ लेमहन। हाँ, गोर लागै छियनि। कुशल छथिन ना? हाँ हाँ, ई ओ। ठीक छथिन? आ दाइ? दाइयो सब ठीक छै। अहाँ ठीक छियै? आ हमहूँ ठीक छी का। केना केना के अबैया भेलै आइ? रास्ता से जाइ छलियै तऽ कहलियै जाइ छियै, भेंट कऽ लै छियै। बुझियौ, ठीके केलहुँ, ठीके केलहुँ, ठीके केलहुँ। अरे बाप रे। ई दबाइ खाइ छथिन कि नहि? हँ, बाबा सिर वाला दबाइ तऽ खाइते छियै का, लेकिन अखनो जे 6 महीना के खोराक बाकिए है। अच्छा। बुझलियै? ठीक है, बैठथिन कनि, हम सरोजनी से भेंट कऽ के आबै छी। ठीक है, ठीक है, जा जा जा, भेंट कर। भौजी। के my, के my, ले माना हाँ। हाँ हाँ, गोर लागै छी। अच्छा, निके रहो, निके रहो। कहली कि झोरा कतऽ राखि देलियै? झोरा? हाँ, जहाँ झोरा लकायल होबे से कतऽ राखि देलियै? ओहिमे कुछो सामान होतै तऽ बुढ़वा खा लेतै, बेकार में पेट खराब भऽ जेतै। ओना तऽ बाबा सिर के दवाई खाइ छै। हम झोरा कहाँ लऽ के एलियै हन? झोरा लऽ कऽ नहि एलियै? ना। सचे में झोरा लऽ कऽ नहि एलियै? नहि, हम झोरा कथी लए लेबै? सही कहै छियै? देखियौ, बेर बेर कहै छी, हम कुछो लऽ के नहि एलियै हन तऽ। तऽ ओतऽ की करै छी? जाउ ने, जतऽ पुरुख पात पहिरियौ ओतऽ बैठू ने जाकऽ। जाउ, बाबूजी लग बैठू। जा। जाउ ने, बैठू लग। ई कोन बात भेलै? जाउ, बैठू। नमन रे, चाय पानी भेलै कि नहि भेलै आँय? बाप के आलूहा चाय पानी होते, एतऽ पानी ला पुछबे नहि केलक, चाय पानी कराबे। की अंदरे अंदरे फुद्र फुद्र बजै छी? कुछो नहि, बस ओनाहिते। हाय, मुँह अखने पाज करै छल। कथी चाय पानी होते, अभी तक कुछो नहि भेलै हन। की कहलियै, खा लेलियै? ई तऽ और बुढ़वा दिमाग हमर सनका के रखि देत। होबे। कोन मेहमान होतै जे अपना सासुर जाइत होतै तऽ मोर मिठाई लऽ कऽ नहि जाइत होतै? लेकिन ई बाप रे बा, एगो डिब्बा बिस्कुटो जे लऽ लीतै तऽ लाखो अथी झोली उड़ि जाइ है के, एकटा रुपैआ नहि रहै है के। आ मान दान करतै, बाप रे बा, सटिया सटिया के बैठल है आब। आब आबि कऽ सटिया के पूछतै, सरोजनी जी, की खाना बनबै छियै? खाना पीना की? भौजी, कहले कि कथी खाना सब बनबै छियै? गे माय, गे माय, देखो, अखन ते हम कहलिए कि आबि कऽ पूछतै आ सटिया के बैठ रहलै। कहलिए कि कथी खाना पीना बनेबै? हाँ, कथी बनबै छियै? कुछो नहीं, उ दिन के तरकारी के झोर बचल है या घर में मुरही है, दुनू ससुर पुतहु खा कऽ आ सुति रहबै। जा, दिन का तरकारी के झोर! सार के लगे है किस्मते खराब है, सासुर में झोर आ तरकारी खायब आ मुरही। कहली भौजी। हमरा पता है अभी कथी कहते। अब कहते, कने मीट मछली मंगा लिअ ना, वएह बनायब, सब कोई खायब, जेना कमा के धगल घर में। कहली कि मुर्गा मछली मंगा लिअ ना, चाहे खस्सी मंगा लिअ ना। बुझै छलियै हम इएह कहते, आ कहि नहि देलकै, कहि नहि देलकै। मुँहे झरका देबै, लोले झरका देबै। मछली खिबै छी एकरा माउस। कहलियै की? हाँ भौजी। हमरा आरके नहि छुतका छै तऽ माछ मांस नहि बनतै। जा, छुतका है? हाँ। क्या मर गेल जी? इएह दियाद में मरि गेल एगो बुढ़बा। ओ। ताहि दुआरे ई सब नहि बनतै, बुझलियै कि ने? मांस मछली घर में नहीं बने है, तब तऽ ठीके छै। कहली कि जाइ छी, सवेरे सकाल घर पहुंच जा तऽ की, ठंडा के समय है, की करबै घर में? तऽ जाइ छी हम। बाबूजी। हाँ। लगै छियनि, जाइ छियै। की कहलियै? खाइ छियै? ओहो, ई तऽ आओर हमर माथा के खराब कऽ देलक। कोनो बात नहि, खाओ खाओ, लेकिन एक बात जे ध्यान में राखू, भुइया बाबा के पूजा करवा रहलिए हन, ओहिमे हमर बेटी नाति नतनी सबके लऽ कऽ आयब आ बाबुओ माय के साथ में लऽ लेबै, बुझली? दिमाग खराब कऽ के धऽ देने है ई बुढ़वा। की सोच के आयल छली कि ससुरारि में जायब तऽ मानदान होत, मांस मछली खायब, मांसो मछली पर आफत दऽ देलक। ऊपर से कहि रहल कि बसिया तरकारी के झोर आ मुरही खाय रहे। एते हमर किस्मत खराब है कि ससुरारि में बसिया तरकारी के झोर आ मुरही खायब। पाहुन। हाँ। हाँ, कुछ बजै छलियै की? आँय? कथी बजबै, कथी बजबै? जा, मुँह अखनी पाउज अहाँके करै छल। पाउज नहि करै छलै, ओ एयर लऽ रहल छलै, एयर। ई बात हम बुझि गेलियै, बुझि गेलियै। ईयर लऽ लेलियै, ईयर लऽ लेलियै। जे बना तऽ कथी लए बाप के हुंडी रखल हँ, चौदा कहीं के नहि, मुँह उठा कऽ चलि अबै। केहन ससुरारि है, छी, घिना देलक। मैं आती हूँ तू जाती है। आहा सारू यो, ओ बुझा। छोटका साधु। आहा, कतऽ चलि देलियै? जाइ छियै घर साधु। अरे हम एलियै, आब अहाँ कथी लए जाइ छी? यौ छोटका मेहमान। आहा सरोजनी जी, आहा केहन छियै? हम नीके छी, अहाँ केना छियै? की बात? अरे जे जानलियै से यहाँ के मुँह मीठा करे के चलते ओ पहिले हेतै तकर बाद ना। मुँह मीठा कोन खुशी में? आ आ, ले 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 ले। उम्म, उम्म। लारू लारू। अहाँ कतेक नीक छियै, अहाँ जी का दिल तऽ केकरो पास नहीं है, अहाँ जी का बड़का दिल, बुझलियै कि ने? की करबै? अहाँ गरीबो छियै, भैंसो चरबै छियै, तऽ ससुरारि जे अबै छियै तऽ मोर मिठाई लऽ के अबै छियै, लेकिन केकरो केकरो तऽ बिस्कुटो नहि चूरै है, बिस्कुटो नहि। सबटा हम बुझै छी, सबटा हम बुझै छी, सब हमरा पर अहाँ फेंक रहल छी, हम सब बुझै छी ने, कहाँ से निशाना मारल छी, कहाँ तीर फेंक रहल छी, हम सब बुझै छी। किया लागि गेल अहाँके? थोड़ी ना हम कहलियै, अगल बगल के मोर मेहमान सबके देखैत रहै छियै, मुंह उठा कऽ सीधा ससुरारि चलि आयल। अरे बिना सारू मोर मिठाई लेने ससुरारि लिअ। एलियै तऽ मोर मिठाई नहि लऽ के एबै तऽ कथी लऽ के एबै? से अहें कनि कहियौ। आँय। ताहि दुआरे कहै छी, अहाँ जी का तऽ कोई छेबे नहि छै। अरे एतै खड़े खड़े, आँय, चलू। आब इधर आब, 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 आब। तोरी बस, ओकरा से गला में गला मिलेलक, भरि पजा के धरेलक, आ हम एक घंटा से ठाढ़ छी तऽ आइ तक पाजो में नहि लेलक हन, भरि पजा के धेबो नहि केलक हन। आब जेबे नहि करबी अभी जरूर एकरा ले हमरा सारू ला मुर्गा मछली सब बनेबे करते। जाइ छी घुरि। बाबूजी गोर लागै छी। की कहलियै? हम गोर भऽ गेलियै? यौ मेहमान, हम कहाँ कुछो लगबै छी का मुँह में? आँय, सर्दी भेल रहए तऽ एका दिन भीस लगा लेने रहियै, लेकिन पता नहि भीस से लोग गोरो भऽ जाइ है। बुझल। यहीं के मुँह से सुनि रहली हन। कहै छियै कुछ आ सुनै है कुछ। मतलब गोर लागै छियनि, गोर लागै छियनि। ओ हाँ। जिंदे रहो, जिंदे रहो मेहमान, जिंदे रहो। बाबू ठीक है ना? एकदम ठीक छै। की कहलियै? ठीक छै। यौ मेहमान, की करै छी अहाँ तऽ? बाप रे बाप। बाबूजी के कनि गोर लगलियै। ये अहाँ जे मिठाई लौने छली गो, बाप रे बाप, गम गमा गम गम गमा गम करे है कि घर में, पूरा घर हमर गमका देलक। अच्छा। कनी चलू ना घर में, कथी करै छी? चलै छी। चलू ना। ओह चलै। सारू भाई बैसल रहब, आबै छी। आउ ना, जल्दी आउ ना। अरे बाप रे बाप, ई देखे हमर सरोजनी के, आँय, ई छोटका सारू के लऽ के घर में ढुकि गेलै, केबाड़ी बंद कऽ लेलकै, किली लगा देलकै, आ हम ये तऽ कुत्ता नहीं टुकुर टुकुर ताकि रहल छी। ई मेहमान के ई नतीजा, आँय, ससुरारि में। बाप रे, समझ में नहीं अभी हम की करू नहीं करू। बड़का मेहमान, अहाँ कहने रहियै कि हम ईयर लऽ लेलियै, ईयर छोड़ा लेलियै की? बात चलू भाई, ईयर लऽ लेलियै, दिमाग खराब करे। के फुसुर फुसुर बतिया रहली हन? आँय? कुछो नहीं, उहे कहै छै कोन दिन है। नहीं, देखली अखन अहाँके मुँह पाउज करै छाल कऽ बुझलियै रे हम तऽ जे मुँहके लबलबिए देख कऽ ने पता करै छी कोइ हमरा बारेमे चर्चा कऽ रहल हन। हँ, अहाँ हम जे बजै छी से नहि सुनै छियै, लेकिन ओ पाउज करै छै तऽ ओ पता चलि जाइ। एक बात तऽ है, आब हमरा पता चलि गेल कि हमर सरोजनी पेटकनही है। हँ, हमर साढ़ू मिठाइ लऽ के एलै आ साड़ी लऽ के एलै तऽ ओकरा खूब मानदान कऽ रहल है, आ हम खालिए हाथे एली तऽ हमरा कुत्तो जकाँ नहि मजर दऽ रहल है, कुत्तो बिलाइ से बदतर हमरा कऽ रहल है। कोनो ने कोनो दिमाग तऽ लगाबही पड़तै। रुक रुक, नमहर बुझाइ दिशा फिरतै। लोटा लऽ लेब ओतै पर उबारा मे आ चलि जाउ बाड़ी मे फिर लेब। आइए सरोजनी जी। हाँ। कते खुआ देलियै साढ़ू के से झाड़ा फिरे ला हवे चलि गेलै। दूर जाओ, कथी ओकरा खुएबे हम? आबि जा पेट पोसा कहीं के नहीं तहन हर महीना में। बुझ से किया ये? आय। से किया? आ ये अहाँ के नंदोसी भेल, अहाँ एहन बात बाजबै से नीक लागैया? ये की बजिया की नहीं बजिया, देखियौ तऽ अहूँ तऽ नंदोसी छी कि ने? अहाँ। लेकिन अहाँ जे अबै छी तऽ हमरा कते नीक लगै है। अहीं लए हरदम बैठल रहै छी, हंसी मजाक रे जे होइ से करै छी। से तऽ आ सही। अहाँ जे अबै छी तऽ खाली हाथ कहियो अबै छियै? आहा। मिठाई तऽ हमरा लए साड़ी तऽ कहियो चूड़ी लेनही अबै छी, अबै छी कि नहि? आ लेकिन उ जे हा, बाप रे बाप, कहियो बिस्कुटो के डब्बा जे लेबते, लेकिन अहाँ के परतर कोई नहीं कर सके है, अहाँ के परतर कोई नहीं। अरे ससुरारि छुच्छे छुच्छे जेबै, लोको सब कहतै कि से ससुरारि गेलै खाली हाथे, ताहि के चलते हम तऽ उठा लै छियै मिठाई सब। हाँ, लेकिन कोई कोई बेशरम बस मुंह उठा के चलि आबै है। हमरा लोक आर वाला नहि पड़तब है। नहीं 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 नहीं। खाली हाथ केना एलियै? लऽ एलियै हन, लऽ लेलियै हन। कहाँ गेलै? इधर एतऽ बैठू। बाप के अलुआ, हम बहिर बताता जाओ, कथी करे जाहूँ जा। बहिरा कहीं के। रे दिशा फिर के एलियै हन ना, अय्यो अहाँ के हाथ मटियाबे के जगह देखा दै अहाँ छी। धो लिअ, हम किया धोब? जा। बाबूजी, सरोजनी ना कथी है? आय किया तऽ मुंह के चिरने छियै? कहली कि 2 किलो चिकन लऽ के एली हन कर। हाँ। हाँ। 2 किलो चिकन लऽ के एलियै? हाँ। गे my, गे my, तऽ पहिले ने कहऽ के चाहिए। झूठ मत काल से गेट खटखट छी अहाँ। आय चलो चलो चलो, दुनू को मिल के बनाबै छी। ये हमरा पास ओते टाइम नहीं है, हमरा महींसो दुए के टाइम भऽ गेल, तऽ हमरा फ्री कऽ दिअ, हम चललू। तो जानो तो के पकड़ के रखने है, जाओ अहाँ चलो ना अपना। बुझा। चलो छी, बाप रे। ये कन्या ई केहन बात बाजि के चलि गेलै? आँय, एते खाली हमरा आगे पाछे करै छलै, आब साढ़ू आनलक मुर्गा के अथी मीट तऽ दौड़ के ओकरा पाछे चलि गेलै। आँय ये ये सरोजनी जी। जाओ जाओ लेमान। हाँ। इधर इधर। की बात? कहलियै दिशा फिरबै अपने। अहाँ ठीका लेने छै सबके दिशा फिरे के? जा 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 जा, अरे अहाँ के दिशा फिरे के हेतै तऽ पुरना वाला खेती जे है खालिए है, ओहिमे गहूम बाग नहि केलियै हन। जा लोटा लऽ कऽ उएह में बैठ रह। बाप के यलुआ, हम ओने जा। भिनसर के उएह में हम जाइ छियै। बात कुछ बाजै छै एतऽ कुछ लोक नहि हकन तखन से। जा बुझाय इहो ले मनमा ई आर लऽ लेलकै। जाइ छी मुर्गा के धो देला। जा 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 जा, जा, अहाँ कतऽ, अहाँ तऽ पाहुन छियै ना, हम अपने धो लेबै। लाउ लाउ लाउ। देखियौ। लाउ ना। अहाँ के तऽ छुतका पड़ल है ने, तऽ छुतका में केना मांस मछली सब खेबै आ छुबै? छुतका, रुकू कनी। हाँ, जा, जा, दूर जा, हम तऽ बिसरि गेल छलियै, छुतका काल्हि उतरि गेलै, आइ हम खा सकै छी, धो सकै छी। हट, लाउ लाउ। देखियौ, ओ तखनी खुना कहली तऽ अहाँ कहलियै जे छुतका है का नहि खेबै। अरे हम दिन बिसरि गेल छलियै ना, आ छुतका तऽ काल्हि उतरि गेलै, देखलियै ने जोड़लियै से आँय? बुझा तखन से हम बक बक मुंह ताकि रहल छी दुनू के, आ दुनू अपने में ऊपर ऊपर केने है कन, आ हमरा एक बेर कोई खोज पुछार नहीं। ये की भेल अहाँ के? आय लेहमान होबाक चाही तऽ हिनका जी का देखी, देखियो 500 के चिकन लऽ के एलौ आ 2 किलो बनेबै आ भरि पेट खेबै। ई नहि कि 100 रुपया के मिठाई जाके उठा के लऽ अबियै आ बस एक गो खाइए कि मन भरि जाइ है, वा रखल है टेबुल पर, आब चुटियो पिपरी खेतै। आँय जाइ छियै, बढ़िया जकाँ हम धो के लाबि लै छी। किया जाउ ने, जाउ ने। अहाँ सन के मेहमान होय के चाही, हम तऽ कहब कि अहाँ हर हफ्ता आउ। हाँ। ई नहि कि 100 रुपया के लऽ के चलि अबू। साढ़ू। हाँ साढ़ू। की भेल? यौ की हैत, इएह सोचि रहल छी कि हमर सरोजनी पेटही तऽ नहि भऽ गेल? पेटही नहि, अहाँ जकाँ ऐसे पहिले हमरो होइ छलै। हैं? जखन अहाँ मिठाई लऽ के एलियै तऽ हाँ। हमरा देखलियै कुत्तो जकाँ वैल्यू नहि केने रहै, आ जँ हम माउस लऽ के एलियै तऽ देखियौ आब अहाँके कुत्ता जकाँ वैल्यू नहि केने है, हमरा मानदान कऽ रहल है। ऐसे की सीख मिलल? ओ अब समझ गेलू बात। एहिके मतलब सासुर एनाइ 500 1000 रुपैआ गलनाइ। हाँ, से बात भऽ गेलै ना। हाँ, जभिये सासुर जेबै आ 500 1000 के मिठाई लऽ के नहि जेबै तब हाँ। तक मानदान नहि होत। सही बात कहलक सब्सक्राइबर बाबू अपने सबके, सही बात हमर सारू कहलखिन। अरे सासुर जाइ छी तऽ 500 1000 रुपैआ जब तक गलेबै नहि तब तक मानदान नहि नहीं है।